सबके कहि दी एहन यज्ञ तऽ हम सब आइ तक नहि देखने छी। कहियो आब नहि। अहाँ सब देखने छी कि नहि देखने छी से तऽ नहि बता, अहूँ सब नहिए देखने हैब। जूम कऽ ले विष्णु, हाँ एक मिनट तक ले, हम छी ना। मूर्ति पूरा विदेश से एलै है विष्णु भगवान, विदेश से एलै है। एक आदमी देने छथिन 20 से 25 लाख रुपया लागल छै। चलू आबू उम्हर। सब गोटा के हम दुनू भाई बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। बहुत दिन के बाद आइ ब्लॉग बनि रहल है की भाईजी? बहुत सुंदर ई ब्लॉग है, एहन ब्लॉग हम सब आइ तक नहीं बनेने रहौं। लगमा गांव में एगो यज्ञ चलि रहल है लक्षचंडी के, ओहिमे 2100 पंडित जी एके साथे दुर्गा सप्तशती के पाठ हवन सब, एहिमे कईयन करोड़ के खर्चा है। आ एहन अहाँ सब पूरा मिथिलांचल में कतहु नहीं देखने आब ई प्रकार के दुर्गा सप्तशती पाठ एक संगे 2100 पंडित जी बैसल छथिन। चलू अहाँ सबके देखबै छी, बनल रहू, बहुत सुंदर ब्लॉग। आ हम सब देखियौ कनि आइ नया लुक में। हाँ हीरो लगै छी ना। अहाँ सब कमेंट में करू। ओ जे यज्ञ भऽ रहलै है ओ किम्हर देने जेबै? नहि, ओ जे जाम, ओहिमे जाम लागल छै। देखियौ श्री श्री 108 श्री लक्षचंडी महायज्ञ एवं अति विष्णु महायज्ञ 2025 एहिठाम आइ चलू अहाँ सबके देखाबै छी। एतऽ ई एंट्री द्वार भऽ गेलै, एतऽसँ शुरुआत होइ छै। देखियौ भीड़ देखियौ धीरे धीरे छै, सब भक्तगण श्रद्धालु सबके भीड़ देखियौ धीरे धीरे जा रहल छथिन, सब यज्ञ देखऽ लए जा रहल छथिन। उनके ओकरे जमावड़ा छै पूरा। हाँ सब गाड़ी जते भी देखै छै सब यज्ञ देखऽ लए एलैया। एहिठाम जे छै यज्ञ हो भऽ रहल है। हाँ क्या बीघा में जमीन में भऽ रहल है, बहुत लंबा चौड़ा स्पेस, स्पेस के कोनो कमी नहीं है। मेला ठेला देखिए रहल छी अहाँ सब, कते सुंदर मेला ठेला सब लागल है। आगू आगू चलू अहाँ सबके देखाबै छी। अहाँ सबके कहि दी एहन यज्ञ तऽ हम सब आइ तक नहि देखने छी। कहियो आब नहि। अहाँ सब देखने छी कि नहि देखने छी से तऽ नहि बता, अहूँ सब नहिए देखने हैब। आ, जे नहि देखने छी सेहो कमेंट हाँ। करू, जे देखने छी सेहो आ कमेंट ई करू। यज्ञ एहन यज्ञ आइ तक भेले नहि छलै तऽ अहाँ देखने केना हेबै। देखियौ मंडप केहन तैयार छै से देखियौ। हाँ। केहन भव्य मंडप छै। चलू एकदम जूम कऽ के देखा, धीरे धीरे लऽ चलियौ गोलू जी। हाँ हाँ एकदम भाईजी, एकदम धीरे धीरे। छोट छोट पंडियो जी सब छै। हाँ देखै छियै बगल में छोटकी छोटकी पंडित जी सब एकदम। 2100 पंडित जी के दुर्गा सप्तशती के पाठ देखियौ, ई आइ तक अहाँ सब नहि देखने हेबै। देखियौ देखियौ देखियौ। देखियौ कते बढ़िया मूर्ति सब के चित्रांकन कयल गेल छै। पहिले ऋषि मुनि सबके देल गेल छै, फेर भगवान सबके, नारद मुनि, नारद वएह मुनि के। ऋषि मुनि से शुरुआत भेलै, फेर भगवान सबसँ शुरुआत भेलै। देखियौ एक एक कऽ के एकदम धीरे से, देखियौ एकदम धीरे धीरे अहाँ चलू। नरसिंह भगवान जे फाड़ने रहथिन। देखियौ अहाँ सब एक एकदम एक एक कऽ के बनल रहू ब्लॉक में। ई जे समुद्र मंथन भेल रहै, महादेव जे विष पीने रहथि, ओ एतऽ चित्रांकन कयल है, देखियौ। देखियौ समुद्र मंथन के दृश्य अहाँ सब देखियौ, कते सुंदर से चित्र जे छै दर्शायल गेलैया, देखै छियै? एकदम धीरे एक तरफ महादेव। एक तरफ भऽ गेलखिन दानव सब, असुर सब, बीच में महादेव बाबा जे विष पी गेल छलखिन, आ या इम्हर भऽ गेलखिन देवी देवता सब। सब समुद्र मंथन के दृश्य, नारायण, गजानन गणेश, माँ लक्ष्मी, माँ जगदम्बा, माँ दुर्गा के देखियौ। देखियौ माँ काली के काली रूप में अवतार माँ रक्त बीज के जे संहार केने रहथिन मैया, देखै छियै? या देखियौ सामने देखियौ। सती के उठेने छथिन महादेव, सती के उठेने छथि आ भगवान के जे बान्हि देने रहथिन, भगवान महादेव के बन्हा गेल रहै, से एतै भेल रहै, देखियौ। मृत्युंजय अथी मंत्र अही से ने शुरू भेल रहै। ये बनायल। हाँ, महादेव के देखियौ, जहन महा इनका लऽ जाय, हुनकर भक्त महादेव के छथिन, तऽ महामृत्युंजय रूप, मतलब इन बाबा के पकड़ि लेने रहथिन, जे मतलब एते बड़का भक्त रहथिन, तऽ अहाँके यमराज जे छथिन हुनका चाह चाह कऽ भी नहि लऽ जा सकलखिन। एतै से जे छै महामृत्युंजय मंत्र के अथी भऽ शुरुआत भेल है बाबा। श्रवण कुमार। आबके युग में भाईजी एहन बेटा भेटतै? युग में दाना। देखो श्रवण कुमार, आइ काल्हि के युग में तऽ माँ बाप के केओ सेवे नहि कर रहल है। श्रवण कुमार आओ। हैया। ये कहल जाइ छै जात पात जे ई सब आइ काल्हि बना देल गेल है, ओ नहि। सबरी के बैर जे खेने रहै राम से, देखो। जुट्ठा बैर खेने छलखिन हेँ प्रभु राम सबरी जी के, देखै छियै ने? देखियौ हैया देखियौ। जात पात तऽ अपना सब बना देलियै ये। बैर छै ने हाथ में सबरी जी के, आ राम भगवान के खुआ रहल छथिन। जय बजरंगबली। श्री राम छथिन, महादेव के पूजा करै छथि, जाम्बन जी, हनुमान जी। जय बजरंगबली। ई समुद्र में जे राम अपन अथी सेतु बनेने रहै तऽ वएह के है। देखियौ हुनकर बानर सेना छै, छोटकी छोटकी बानर सेना। हैया देखियौ श्री राम, श्री राम जे मतलब पत्थर पर लिख लिख के समुद्र में जे राखल गेल छलै, जाहिसँ पत्थर नहि डूबलै, एहिसँ अहाँके पुल जे बनल छलै वएह दर्शायल गेल एहिठाम। शेष नाग पर जे नृत्य केने रहथि भगवान। भगवान के जे दूध पियने रहथि से वाला सीन देखियौ, प्रकट है एतऽ। हाँ हाँ हाँ, पूतना छथिन, पूतना मतलब कृष्ण जी जहन ई जे छलखिन हेँ जे मतलब आबि कऽ सब बच्चाके उठा उठा कऽ नहि लऽ जाइत रहथिन, तऽ कृष्ण जी हिनकर एनाहिते संहार केने रहथिन। झिल्ली मुरही सब देखियौ। देखै छियै झिल्ली मुरही समोसा काजू मुकुंदी दाना। नहि, समोसा नहि यऽ, समोसा कहाँ गेल? समोसा नहि यऽ। मेला है तऽ ई सब बिकेबे करतै ने। एहिमे माला सब भऽ गेलै, मूर्ति माला सब। हँ, उम्हरो मेला छै, चलू ने देखबै छी अहाँ सबके। देखियौ एतऽसँ अहाँ सब गोटा देखियौ, लगमामे प्रभु राम के राम मंदिर जे छै बनि रहल है। देखियौ, अहाँ सब देखियौ, क्लोज कऽ के देखाबै छी झूम कऽ। देखियौ, इएह इएह मंदिर है। लगमा गांव में प्रभु राम के मंदिर जे छै निर्माण के कार्य चलि रहल है और यहाँ प्रभु राम के मंदिर है लगमा गांव के। कते सुंदर जे छै एतऽ से देखो में अहाँ सबके लागि रहल है। हवन भऽ रहल है, हवन 9 दिन 24 घंटा। देखियौ, देखियौ। देखियौ, देखियौ, हाँ। राम प्रति आस्था देखियौ। मोबाइल सब ठीक से रखिए। हाँ। मूर्ति पूरा विदेश से एलै है, विष्णु भगवान विदेश से एलै है। एक आदमी देने छथिन, 20 से 25 लाख रुपया लागल छै। चलू बाबू। तऽ आब जे छै साँझ पड़ि गेला आओर हम दुनू गोटा जे छै आब घरके लेल प्रस्थान कऽ चुकल छी। बहुत आनन्द आनन्द आबि गेल हमरा दुनू गोटाके। बहुत दिनके बाद जे छै एहन महायज्ञ देखलहुँ हेँ। मिथिलाके सबसँ बड़का महायज्ञ छलए। आओर अहूँसभ जहाँ जहाँसँ हमर ब्लॉग देखै छी, लगमा गाँव आउ, जरूर जरूर महायज्ञ देखू, अहूँ सबके बहुत आनन्द आयत। ई ब्लॉगमे एतबे छलैया। एनाहिते स्नेह, एनाहिते प्रेम चैनलके दैत रहियौ, सब्सक्राइब शेयर करैत रहू। मिलै छी नया ब्लॉगके साथ, नया कंटेंटके साथ। तब तक लेल जय मिथिला, जय मैथिली, जय सियाराम।